कहुना भात तरकारी बना के राखि देलियै आ एक भोरे जे गेलै मर्दबा से अखन तक नहि आयल। जखन अतै तखन अपन खतै रहतै। हम हमरा तऽ मोन होइए कि 4 दिन ला नहि रह चलि जैती, मोन नहि लगैए हमरा। अङ्गना भरके काज करू आ पड़ल रहू। बड्ड मन होइए मायसँ भेँटके। कनिया ये खाना बनौलियै? खाना नहि बनेने छियै। तऽ की करै छलियै एखन तक? बनेने छी, कोइ चीज नहि बनेलियो। माय खेते में छै आ देखै छै सबटा छोड़ि के हम आधा काज केलियै, आधा माय के कहली करै लए। आइ अहाँके तऽ खाना नहि बनौलियै घर में। तऽ पूरा कऽ के आबऽ के चाहैत रहे पूरा ना। कऽ के आबै छी। कथी छियै एतबे अंगना भरि छै जे कऽ के आबि जाउ? भूख नहि लगै छै आदमी में? अपना अंगना में बैठल रहै छै से बुझै छियै? हँ, बैसल रहै छी। हमर माथा पिराइया, हमरा से किछु नहि होबऽ वाला। माथा पिराइया? हम्म। तऽ की करबै हम एहिमे? माथा पिराइया तऽ जाउ दवाइ लिअ जा खा के। अहाँके की कहै छी? किछु करै लेल कहै छी? जाउ ने अपन काज करू ने। काज कऽ तऽ गेबे केलियै आ फेर फेर चलि जाउ काजे करै ले। हमरा नहि तामस उठा। दिअ ने खाइ ताइ बनल छै तऽ किछु दियौ ने। नहि बनल छै। नहि कुछ नहि बनल छै। हम टीवी देखै छलियै, तकरा बाद हमर माथा दुखाय लागल तऽ सुतल छलियै। अरे एते ई सब जे छै छानि पर से के करते एते या? माइयो नहि अहाँके छै। की कहे के मतलब कि मैं बिरिया बना के उ जाइ छै सुबह सुबह से हम उठा पुठा के रखू? तऽ के रखतै? ओहि लए एकटा स्टाफ राखि दिअ अहाँ ले। स्टाफ राखि बड़ा अहाँके दर्द होइए तऽ उठा के राखि दियौ ने, हमरा से किछु नहि होबऽ वाला यऽ। एकरा से बियाह कऽ के तऽ हम पाप कऽ लेलहुँ एकटा। ए, दर्द होइए। हम तऽ बहुत बड़का पुण्य कयने छी कि अहाँ से हमरा बियाह दान भऽ गेल छै। पुण्य भेलै ने जे सबटा कऽ के दै छी तकर बाद अहाँ अथी करै छियै। एते दिन से कहै छी कि हमरा माय बाबू से भेंट करा दे तऽ भेंट नहि करा दे। क्या हमर माय बाप चारू नहि दिन छियै? हमरा माय बाप से भेटैया रोज होइए से नहि भेलै? माय बाप से भेंट करा दे। 4 दिन लए कहै छी नहि रे हमरा लऽ चलू, से नहि लऽ जाइए। अतऽ खेत के एक सा काम छै, एक सा काम धंधा करऽ पड़ै छै, सबटा के देखऽ पड़ै छै ने। आँय ककरा- अल्लू के छोड़ नहा नहि देलियै, अल्लू के अथी करऽ कोरऽ पड़लै बीच में। की बुझलियै अहाँ? ककरा खेत पथार नहि छै या ककरा घर दुआर नहि छै कि नैहरा सासुर लोग नहि जाइ छै? हाँ तऽ गरीब आदमी के तेहने टाइप के छै ने, जो अपना काम से फुर्सत हेतै तब ने अहाँके नैहरा सासुर करत। सुनू ने तऽ एते लेक्चर नहि दिअ, हे उठा के अहीं राख दियौ। लौ राखि दै बड़ छियै। चिंता होइए। करबै की? सामान हमर छै तऽ रखबै नहि? हाँ तऽ राखू ने। अहाँके बनबऽ पड़त तब ने, माय बनौने छै तऽ। माय बनौने छै, बाप रे बुझाइ छै जेना सोना के बिस्कुट बना के माय धेने छै तहिना चिंता हो रहल छै। बाबा बनौने छै बिरिया तब नहि ने, छै। तब ने आलू में दऽ कऽ परसना बना लै छियै, बुझलियै ने? हमरा नहि नीक लागैया। नहि नहि अहाँके नहि नीक लगैया, आओर आदमी के नीक लगै छै ने। गरीब के लेल एकटा आहारे होइ छै ई। खायब भर भर पेट खायब दुनू महतारी बेटा, हमरा नहि नीक लगैया ई। आ खायके मन जे एतै तऽ हम मायके फोन करबै या कहबै भैयाके लऽ के पठा दे। हाँ तऽ भैया के लेल इएह पठा लेब। एहि बुढ़िया के बनायल हम खायब। किया बुढ़िया कथी छै? हम अहाँके सासरे छी। ई आबै बुढ़िया छै माय, हमरे पर दक्षिणिया बसतै जे इहो एकटा बेटा काज के नहि छै। सिखा सिखा के आबै से नहि या। हम तऽ कोइ काज नहि करबै, हमरा तऽ नैहरा जायके मन छी। ये किछो करू, खाइयो ले दिअ ने कम से कम। खाना नहि बनल छै, कतऽ से दियौ? तऽ की करै छलियै भोर से? कहलहुँ ने कि टीवी देखै छलियै, माथा पिराइया, हम नहि खाना नहि मतलब बनबै। टीवी पर एहसान कऽ देलियै ने देख के। जाउ ने बना लिअ ने, मतरियो अब तऽ खाय लए देबै। आबऽ दे बुढ़िया के, घर में फेर रामलीला हेबे करते, महाभारत शुरू कर देते। रामलीला होइए। हम सब जौन से खेत के एलू, खेत से जौन जकाँ एकटा खाना बनौल नहि जकरा। खाना बना के दै छियै, हम नौकर छियै। बिरिया उतार दिअ, घर बहार दिअ, चूल्ही कौला कऽ दिअ, खाना बना दिअ। एतबा भात बनेले छी, एक टाइम खैलियै, रातिमे चोरा के खा लेबै। एहि दुनू बेटा महतारीके सीधनी सीधा दै छी नीक जकाँ, तहने हमरा नैहरा जाय देतै। कहलियै अहाँके कपड़ो तपड़ो सबटा उतारि के हैया राखि दै छी। हाँ तऽ राखब ने तऽ की? राखब नहि तऽ की? सबटा काज तऽ हमरे से करब अहाँ। लिअ। सुनू ना। बाजू ने, हैया रखै छियै। या भराउ ना। लिअ राखि देलियै सबटा। माय के आबऽ से पहिले तनिका ई बारहन उठा के बाहर लिअ ना। करब जे जे करेबाक करब। हाँ, नहीं मन करे किछु करे के। दोसर ककरो थोड़ी कहै छी, हम अपना घर वाला के कहै छी। हमरा सबके घर वाला तऽ भगवान सबके देवे। जाउ अहाँ दवाइ खुआ जाके सुतू के। आइ हम कऽ दै छी, काल्हि हम नहि कऽ देब तऽ कहि दै छी अहाँके। सुनू ना। हाँ। हम जाइ छी सुतऽ, ठीक यऽ? हाँ। आ माय जैथिन तऽ मायके कहबै कि काल्हि खन अहाँ हमरा लऽ चलब हमरा नैहरा की। माय बाबू के देखे के बड़ मन करे। हमरा माय से बड़ा डर होइए, मारऽ लगै छै हमर माय। हम जेबै तहने ने हमर माय पूरी पका के देतै हमरा सनेस। अहाँके तऽ माय देत, लेकिन हमर माय बड़ मारतै हमरा। आधा किलो मिठाई लऽ लेतियै, हटिया पर से चलि लेतियै दुनू कोइ तऽ की। हे ठीक छै, मायके मायके कहबै, मानि गेलै तऽ ठीक छै, नहि तऽ नहि जायब। हम जाइ छी सुतऽ की। जाउ। ठीक छै। बाप रे, कते सुंदर हमर घर वाला। नीक जगह बाहर ले की। जो अहाँ माथा आराम से दे। बड़ दुखाय। जो। हम खानो बना के रखब है के मैं आबै छै बात से। मारो की करै छी तो? कतऽ पठेलियौ घर? तू की करै छी एहिठाम? पढ़ाइ नहि नहि छौ जे गड़बड़ै देखै छी। छी की करै छै, अंगना बाहरै छियै। आ बहुरिया की करै छौ? ओकरा बड़ी जोर माथा दुखाइ छै, ताहि दुआरे सुतल छै। बहुरिया के माथा दुखाइ छौ? हँ। सुतल छौ? न। आ तोरा एली तऽ मार मार के अंगना घर बढ़ऽ लगली। अंगना बाहर। हमरा कहली माय गे, एकटा कोला पैठ जेतौ तऽ ओहिमे पानि काटि के तब आब। ओकरो दुख देखऽ पड़तै ने। बिरिया सब सदा साँझ पड़ल छलै, अथी होइ छलै तऽ सबटा उतारि के रखलियै माय के। वीडियो न हट के न रहू। नहि, हम केलियै अखन सबटा, देखै छियै बे। सुख छेबे कयल छौ। हम उतारि दै हम छियै। खोल लेलियै जे जाइ छियै कहबै भनसा भात नहि भेलै रे? कुछो नहि भेल छै। अंगना बाहर के कहलकै कनिया खाना बना लै ले। तोरा कहलको अंगना बाहर के खाना बना लिअ? हँ। आ हमे चौरी में करबै आ उ चौकी पर सुततो पलंगड़ी पर ना? की करबै माय, तऽ ओकरा थोड़े कहबै भिया में सुति रहै ले। रे, आइ कहलको अंगना बढ़ै लए, काल्हि कहतौ कुल्हा निपै लए, परसू कहतौ हमर साड़ी खींचै लए। इएह काम करबी मौगिया? मोन खराब छै दुआरे साड़ी खींच देबै ने, मोन ठीक रहतै तऽ नहि रे खींचतै। मन खराब नहि छै रे, कोढ़नी छौ ई, एक कोढ़नी छौ बा, कोढ़नी छौ ई। नहि गे माय, पीपल बड़ जोर मोन खराब छै। कोढ़नी। एते दूर पूरा कहै छै हमरा दर्द करिया, सुतल छै। ओकरा छाती तू देखने रही, तोरा माथा में दर्द करै छलौ? हमरा कानि कानि के कहै छलै। कानि कानि कऽ कहै छलौ? हँ। कानि कानि कऽ तोरा हँ। कहै छलौ, कानि कानि कऽ कहै छलौ? हँ माय। हैं? हँ। रे मौगिया भए गेली तू। अखनी जे लोग देखतौ की कहतौ? कहतै अंगना घर के काज करै छै। ए, अपन काज करे में कतौ लाज होइ छै माय? बौरिया सुतल छै आ मने बेटा तोहर अंगना घर काम करे। ककरो बेटा के देखली कुल्हा चुका अंगना घर काम करे देखली? हौ, ककरो देखली? हौ? ओकरा कनिया के मोन खराब नहि हेतै माय, ताहि दुआरे। आ तोरा कनिया के हरदम मने खराब छौ, मने खराब होइ छौ। तोरा कनिया के बेमारी पकड़ने छौ तऽ डॉक्टर लग जा कऽ देखा दै, दबाइ करा दै। कहलकै एते कऽ के तकर बाद जेबै डॉक्टर, अखन सुतल छै। कहलकै पहिले अंगना घर खाना बना के तकर बाद आ गौ डॉक्टर। बाबू, गौ बाबू, अरे नहि रहै छौ सब दिन तोही करै छी रे? अरे हँ। तोरा जे जे कहतौ मौगी से से करबी? ई अंगने घर करबी कि बाहर कमबैयो लए जेबी तू? ओकरा माथा दुखाइ छै, मोन ठीक हेतै तऽ चलि जेबै परदेश कमाइ लए। ए, माथा ठीक है कहियो नहि हेतौ, तू कहियो नहि जेबी। तऽ सेवा करऽ मे रहऽ पड़तै ने, हमही लोने छियै कि तू लोने छी ओकरा? ए, सेवा मे रहबी? हँ। आ टाका कतऽ से एतै? ए, पेट मे के जे देबही से कतऽ से आ तू एतै जे रे कमा कहबा? के लोली वएह धान एतै से घर मे बेच बेच के ओकर सेवा करबै। ए, हमे जे सेरा धान दान दोन के हाँ। घर में सत सैत उसैर के राखने छै से बेच बेच के ओकर से- हाँ। दबाइ करबी? हँ। रे, दिमाग में भूसी, एगो भूसी कसल छौ तोरा कोढ़ीबा। हैं, लगा बेटा कमबै लए गेल छै आ तू अंगना घर मौगी के बोढ़ै छी। तोरा तऽ यार ओकरा मौगी दुख होइ छै काम तै ने संगे छियै। आ कोना गेला? निकला तऽ घर से। छोड़ि देना माय, ओकरा नहि निकला फोन जल्दी करी, घर से। माथा दुखाइ छै। कोना गेला हे? की छै? अतऽ या तऽ अतऽ या। ए, तोरा की छौ मनमे से कह पहिने। किछु नहि छै। माथा दुखाइ छै हाँ? मन मे। अरे तऽ ओकरा पूछै छै। हम कहि देलियै, हमरा कहने रहै कनी देर पहिले। तोरे दुखाइ छौ? नहि, कहने रहै ताहि दुआरे कहलियै माय। एकटा बात कह तऽ, हम चौरीमे करबै, तोरा बिछान पर सुतबह आ ई तोहर अंगना घर बढ़तै? तऽ नीचे मे सुति रह बिछान तोरा पर। कहै छै हम बिड़िया आर हमही हटि केलियै, तोहर नुआ बस्तर हमही लाबलियै, अंगना घर हमही बढ़ै छियै। आब जाइ छियौ खाना बनबै लए तऽ तोरा की करबै घरमे रहि कऽ? अगरबत्ती देखेबै, धूप धूप देखेबै? चल छोड़ि देना, माथा दुखाइ छै, नहि मारी। चल ने निकल हमरा घरसँ, चल चल निकल हमरा घरसँ, कहै छियौ, चल निकल, चल निकल। माय, कतऽ निकलतै? एते रह दे ने खैर, माथा ठीक हेतै तऽ चलि जेतै। माथा ठीक हेतै तब? हाँ, माथा दुखाइ अखनी छै। पठेबै। छुटलौ कपार? नहि छुटलै। कपार छुटलौ? नहि छुटलै, दवाइ नहि छै। चल निकल जो बाप के। तोरा हम, तोरा खातिर हम घर में नहीं भगाई ना। बिक जेबै, बिक जेबै तोरा खातिर हमे। नहि भगाई ने हमरा एकरा। बेटा से तू सब काम मौगिहा काम करबै छी? हाँ? तऽ अहाँके कहै छी 10 दिन से हमरा नैहरा पठा दिअ 4 दिन लए, तऽ किया नहि जाय दै छी? हमरा मन नहि लगैया। नैहरा पठबै दुआरे हमरा संगे एते काज करबै छलियै अहाँ? तऽ हमरा मन नहि लगैया तऽ माथा दुखा तू लगैया। लहरे मोन नहि जाय लगै छै तऽ खातिर माय से ने हम काज याद करैतियै, छी। आ फेर हैं? कहली कथी लए कपार दुखाय तोरा? लहरे जाय के मन रहो। माय, हमरा कहलकै तोरा माथा लहरे दुखाइ जाय छै। के मन रहो तऽ कहै छी तू भन के लादने छियै, छोड़ा से काम के करबै छी मौगिया का? तू हमरा सहजे कहती, हमरा पूरी पका दे, खीर इन दिया, हम नहिरा जा, हम पेटकुनिया दम चाहे। कहलियै आधा किलो मिठाई हटिया पर ले लेबै आ चलि जेबै, माय बाबू सब मिल के हम चलि कहलियै नहि जेबै। जेबै माय, मारतै तोरा डर से, तोरा डर से नहि कहलियौ तोरा। रे आँय? जो एकरा मिठाई तिठाई ले लिह हाँ। संग में नने जो एकरा माय बाप से भेंट करा के तुरंत गाड़ी पर चढ़ा के लए के आ हाँ चलि अबै हमरा घर में आदमी नहीं छै के काम करते मैं मिठाई किनमे से पाइ नहि छै संग में हम देबो तोरा हाँ मैं दे हाँ हाँ तै केहन मैं हम ओतऽ जाऊ ने भुसकुली। घर के सब काज करब हमर सास बड़ नीक छै भगवान सबके एहन सास दियौ ले हम कपड़ा पीन लियौ ने, हम ना जो ना ना कपड़ा पीन के आबै छियौ। हम पीन कपड़ा ना ना जो बैग तैग लेकर ना जो ले लऽ के आबै जल्दी छियौ। आबू आ ये भी कहिया ये भी कहिया काल्हि कन चलि अबै कल साँझ तक में चलि आबिहे चलि अबै सुनू ने दूटा पकायल आलू छै कोठी पर चोखा बना के साँझ खन रातिमे खा लेब आलू दूटा पका के राखि देने छी अच्छा जो हम चटनी हमरा तऽ वएह लिखल छै चटनी भात नहि आ काल्हि हम कहलकै अबै ने, कि भरि दिन खटनी तऽ मायके कहबै आ पूरी खो पका गे दे। नून मरचाइ के चटनी आ खो गे भै कटनी हमरा तऽ वएह लिखल छै जो ने तोरा आरके खैहे चुपचाप आइ जो या काल्हि या हँ काल्हि चलबै नहि जब परसू भए गेलौ तऽ डेढ़िए पर से घुरा देबो हम ना काल्हि खन चलबै साँझ हमरा बड़ तालमाल छै हमरा बड़ काम छै धान सबटा उसनै लए छै हमरा आलू पका के राखि देने छी कोठी पर हमरा लए दूटा दूटा आलू पका के राख देबै कहलकै भरि दिन खटनी आ नून मरचाइ चटनी आ खो गे भरि कटनी हमरा तऽ वएह लिखल छै जो ने ओही दुआरे तू एना केली अंगना में एते खेला लगेली तू मैं जइयो तऽ काम छै रे आइ जो आ काल्हि एकरा लए के आ बाजार पर लए लिह कुछो कथी लऽ लिअ पाइ नहि छै संग पाइ नहि छ हमरा अरे सब सु- छै हे बात अलग देखली अछि उ सब चीज तैयारी छै उ तो जइयो की मैं बुझली तू एकरा ले जो सासुर जेते मात्र तो हम चिट्ठी लिख देबो चिट्ठी फोन के कए काल्हि दिअ। खन एबे करबै ये काल्हि आबि जेबै हाँ। हम कहलियै मैं 10 दिन रहि ना जेतियै बहुत दिन के ये ना कहलखिन कि काल्हि अगर नहि अबै तऽ परसू हमरा नहि टपऽ देथिन तऽ काल्हि भेंट घाट कए के परसू साँझ मे एठना या ले मिया गोर लागै छियौ ले जो ले मैया तोरे गोर लगै छियौ निके रे अहूँ गोर लगै छी मारे हाँ हमरा किया लागै छै माय के लोग गोर लागै छै अच्छा ठीक भगवान की जानवाली हमरा कोइख में ले जो की कहबो ला जाइ छियौ मैया भैया आलू के चोखा बनाइए ले राति में तू भूख लेने सुतिया खा ली हाँ ना आलू पका के रख देने छी तोरा ससुराल में खौ माँ सब पाँच तीन ना खैया सार फोन करे रहे मोस बना के रखने छे चल चलो एहि दुआरे दुनू टबा अंगना में भौन कछना रहे उ छड़ा गमलकै कल हमर सारि आयल यऽ शिवराति के जायब सिंहेश्वर थान के मेला आ ई गमलकै हमहूँ जायब तऽ भेंट हैत एकदम पुलकारमे आ ई राजा काज काल्हि तऽ नहि एतै साँझ तक मतलब परसू डेढ़िए पर से हम घुरा देबै दुनूके।